लहर नहि ललकार हेतै आओर मिथिलाके जय जयकार हेतै। स्वाति जी, अपना सब कतऽ छी एखन? एखन हमसब अररिया मिथिला हाटमे छी आयल। जी, एक्चुअली की छलै कि स्वाति जीके मिथिला हाट देखबाक छलै आओर हुनका पता लगलै कि हमर गामके जस्ट 7 किलोमीटर दूर छै, तऽ हमसब बात करलियै आओर कहलियै कि चलू अहाँके मिथिला हाट देखबै छी। तऽ एतुका देख कऽ अहाँके कतुका याद आबि रहल यऽ, कोन जगहके? ई जगह के देख के तऽ हमरा दिल्ली के बंगला साहिब याद आबि रहल, तऽ लगिते नहि यऽ कि बिल्कुल ई मिथिला छियै, लागे नहि रहल है। हँ, एक्चुअली मिथिला मे एतेक नीक जगह छै। बता दी कि मतलब अखन की छै कि एलाउ नहि छै एखन पब्लिकके लेल, 30 जूनके बाद खोलल जेतै। अखन एकर अंडर मेंटेनेंस छै आओर हमरा सबके मतलब बातचीत कऽ कऽ एलियै हँ फिलहाल। लेकिन सबसँ इम्पोर्टेंट बता दी कि एतुका डेवलपमेंट एहन छै कि सच जे जेना स्वाति जी कहलथि कि लागे नहि रहल छै कि ई अपन सबके गाममे एकदम जस्ट गाममे बनल छै। एन एच 57सँ मात्र 200 मीटरके दूरी पर छै, लेकिन एतेक ज्यादा सुहाना, एतेक नीक बनायल गेल छै कि हम तऽ एक बेर जरूर कहब कि 30 जूनके बाद अहाँ सब जे छै आबू आओर एक बेर घुमू, आओर हम वीडियोमे देखायब अहाँ सबके कि केहन बनल छै ई मिथिला हाट। देखियौ कतेक सुन्दर बनायल गेल छै। एहिमे अबैवला टाइममे हमरा जहाँ तक पता चलल, एहिमे बोटिंगके लेल सेहो मतलब व्यवस्था रहतै। आओर जस्ट ई ने पॉलिटेक्निक कॉलेज छै, पॉलिटेक्निक कॉलेजके गर्ल्स हॉस्टल यऽ, ओकर बगलमे शायद बॉयज हॉस्टल छै, ओकर जस्ट बगलमे छै ई। आओर सच कही तऽ ई हमर तेसर वीडियो यऽ मिथिला हाटके ऊपर। हम तऽ सोचै छी जतेक बेर गाम एबै, ठीक छै, ओतेक बेर जे छै वीडियो बनायल जेतै एतुका आओर देखायल जायत अहाँ सबके मिथिला हाट। आओर पिछला बेर हम जे वीडियो बनेने छलहुँ, अजल भाई आयल छलथि, एहिबेर स्वाति जी, आओर नेक्स्ट बेर देखियौ के अबै छथिन घुमैके लेल। लेकिन मिथिला हाट एकटा मतलब मधुबनी जिला नहि, सिर्फ पूरा मिथिलाके लेल जे छै एकटा स्टेटमेंट बनत अबैवला टाइममे जे छै। एतऽ बहुत आदमी एतथि। हँ, कनि लोकल सबके कनि मतलब अपन माइंड चेंज करऽ पड़तै आओर एतुका किछु जे जगह सब छै ओकरा नुकसान नहि पहुँचेथिन तऽ बढ़िआँ रहतै, कियाकि बहुत हाई मेंटेनेंस जगह छै, तऽ मेंटेनेंसके जरूरत बहुत ज्यादा छै। अहाँ सब देखै छियै स्ट्रीट लाइट कते ज्यादा लागल छै, आओर एखन साँझके 5, 5:30 बाजि रहल यऽ, ताहि दुआरे लाइट वगैरह नहि जलल छै। मे बी कहनैए छलहुँ कि अंडर मेंटेनेंसमे छै, तऽ भऽ सकैए कि फेर एखन नहि जरै, लेकिन बहुत ही लाजवाब बनल छै मिथिला हाट। के सब मिथिला हाट घुमने छी सेहो कनि कमेंट कऽ देब ने, कियाकि मिथिला हाट जे यदि अहाँ सब मधुबनी दरभंगामे छियै तऽ हमरा उम्मीद नहि, विश्वास है कि अहाँ सब घुमनैए हैब। बहुत नीक से बनायल गेल छै, बहुत बेहतरीन जे छै एतुका व्यूज, आओर हम कंटिन्यू जे छै एहिपर किछु ने किछु एपिसोड वगैरह डालिते रहै छी। तऽ अहाँ सब कमेंट करू के सब मिथिला हाट देखने छियै। आओर ई सब जे छै देखियौ, मिथिला हाटमे जे छै अबैवला टाइममे जे छै एतऽ बहुत सारा स्टॉल वगैरह लगतै, दोकान सब लगतै, अपन मिथिलाके संस्कृति धरोहर सबके देखायल जेतै। आओर एहिके लेल जे छै मिथिला हाट की कही अहाँके, मिथिला हाट। अहाँ बहुत सारा कॉलेज वगैरहमे देखैत हेबै कि ओपन थिएटर टाइपके दिल्लीके हाटमे सेहो छै, तऽ परफॉर्मेंस हेतै तऽ पब्लिक बैस कऽ देखतै आओर ओतऽसँ एन्जॉय कऽ सकै छै। तऽ मिथिला हाटके ओ वला पोर्शन नहि देखा रहल छै, ओतऽ कनि कनि काज चलि रहल छै, ताहि दुआरे हम जे छै एखन जस्ट जतऽ तक एक्सेस छै ओतऽ तक हम कऽ के देखा रहल छी। स्वाति जी, पूरा घुमि लेलियै, उम्मीद यऽ कि अहाँके बहुत नीक लागल। बहुत ज्यादा नीक लागल। तहन आब हम एकेटा चीज कहब, कनि 6 महीना साल भरि बाद जरूर एक बेर आओर आयब, कियाकि बोटिंग वगैरह हेतै। ठीक छै, हम फ्री रहब तऽ हमहूँ मिलब, आओर ओहि टाइम यदि गाम आबि गेलियै तऽ एक बेर आओर मिथिला हाट घुमल जेतै, कि जहन पब्लिकके लेल ओपन भऽ जेतै ने तहन देखल जेतै। आओर जे सब मिथिला हाट आयल छी ने, अहाँ सब प्लीज ई वीडियोके शेयर करियौ आओर मिथिलाके सभ्यताके आगू बढ़ेबियौ। आओर ई मिथिलामे उम्मीद नहि छलै कि एहि तरीकाके डेवलपमेंट हेतै, आओर हमहूँ सब बाहरमे रहै छी, जहन एहन एहन चीज देखै छी मिथिलामे तऽ बहुत नीक लागैए। जय मिथिला, जय मैथिली।